एते राति के तू 10 11 बजे छै राति आइ बाँस खोस देना जे तू जाइ छी। डर जे छै से हमरो होइ छै, लेकिन करबै की? चल न तऽ आब कोनो ठिना इजोत देखी ने, कोनो चल। इजोत हेतै जेना बुझबै लोक जगल छै, चल न तऽ। ओहिठिना रहि जेबै। चल। जे मैथिली चैनल छै, मैथिली तरेगन जे छियै कॉमेडी चैनल, ओहि चैनलके अपने सब देख कऽ लाइक कमेंट सब्सक्राइब आ बेल आइकन घंटीके दबा देबै टा करबै। हम अपना दिलसँ बनेने छियै ओ चैनल की। हे, तोरा देखल न सुनल रहै छौ बोलो सा काका हरान करे वाला बात तू करैत रहै छै। ए। तोरा पेशाब करा देता। हे, ओना ओना हटि करी, ओना हटि करी, ओना हटि करी, हट। कहलियौ। चल न, हँ। एहिठिना एक कहै छी छै ओकरा लग, ककरा ककर नाम कहलियौ? ए, के न तऽ बजलै जे दसमा के छै एकटा बरद। देखना छी, देखी। देखना नहि छियै। हमरा हर में ये गड़बड़ हेतौ ने तऽ हरे में बरद के मारि देबो। बध लगा जे। देखना नहि छियै। बध लगा जे हो। देखना नहि छियै, बुझली ने? लोग सब छै अगल बगल। हे तऽ चल ने, लोग छै, कथी मनुष्य नहि छै, हम कथी छियै? परेत छियै। मनुष्य तऽ मनुष्य छै, की कहै छै जे देखना नहि छियै, बुझली? लेकिन बरद कहै छै कनि देख सुनि कऽ लड़ा बोला कऽ पानि के जंजाल होना छै। कहलकै देह हम पर हाथ दिअ दै छै। हर में हम बजै नहि छियै। तें हम बात बजबी बुझ- कथी लए हरमे? हर बजते बजते थाकि जेबही। थाकि जेबै तऽ हर के जोततै? चल तोरा कीन दे, चल। एहन बड़ा तू टेंशन के लै छी? दाम 2 टका बेसियो लगतै तऽ दए देबै, लेकिन नीक चीज नीक नीक होना चीज के की। बरद छै, ओकरा भैंस नहि ने छियै हम दोहि दोहि खेबै। बरद तऽ हर बोहलै, मरद आ बरद आनि से चलना चाही। खाइ छै ततबे खेबो करै छै, ततबे हगबो करै। 1 लाख टकामे नहि हम बेच देलियै तऽ फेर तू हमरा नाम बदलि दिअ दसमा। बाप रे बाप, अखन ये गोबर उठलियै है, होइ छै ने डर? एबो ने करै छै जे बेच दै छी। की हम संताप हम उठा कऽ लए लाबलू। चल ने तऽ आगू पाछू कथी करै छी? है अखन फेकते जा ने। घुराइत कऽ हम भागि जेबै। एगो एगो दसन के घर कोन छै? ओहि कतऽ छै बाहर। ए, कहै छै नीक बात छै, बुढ़वा बड़ी चटियाल जकाँ लगै है। हमरो आरके दोसर गाम रहै छियै, कह ने बरद छै ओकरा बेचै वाला, ताहि दुआरे आयल छियै। केहन छै नहि छै घर बरद देखा- लै वाला छ? हँ, बरद। दाना भगन हमरे नाम छी। तऽ ई अपनो नाम कहै छौ ओहि कथा भाय? बरद हम एकरा व्यापारी बुझि पड़ै छियै गिरह। बरद इएह छै, बरद देखो, गोबर फेकै छै, हटि जा। गौ देखी ने काका केना लेबही तू ई बरद तब? हे तऽ बरद तऽ हारे हार तू छै। देखी ने, जोतबही तू आ पूछै छी हमरा? हारे हार छै, केना हमरो चलतौ नहि छै। रह ए, पूरा जे रह रह रह। ये हमरा नहि ने भीड़ लाभे केने छी। नापबे केने छी। बरद ए, ठीके छै, लाठी ई का लाभ नहि छी। ठीके छै, ओहिमे जोड़ा लागि जेतै अपना। रह न, नाप छै तऽ जोड़ा केना के लागि जेतै? नापी नापी नापी। जबरदस्ती बात कर, 1 इंची तार ऊपर हेतै तऽ हम नहि लेबै। नापी ने नापी। हे देखै छी ने, हमर नाप एतऽ गिरल छै। आर कहियो कि न चला या बरद। है के पुरि गेलै? हँ, उएह ठीके रहतै। 2.75 हाथ छै। हँ, वएह। और सब गार्जियन की तू ही छी? हम ही छियै तऽ आब के रहतै? बड़ा ठीके छै। दाम कहि, दाम कहि। दाम 19,000 लगतै निठाही। और कहियो बेचना रही माल जाल? 19.5 लाभ ने रहियै कीन कऽ, कनि भरि साल लटि बेच गेलै। लेलियै आ ई 19,000 गहुँमे 19.5 सीजन। हे छोड़ ओते माथा पची नहि, 15 देबो हम सोच कए कऽ। नहि बेचबै, अगराल भाँजा हमर नहि बेचै। अनधुने लगा ने ओहिना रहि जेतै, बैठ बरद बैठ बैठले रहि जाइ छै। तोरा के बजह ने जे की कहलियौ तऽ 15, तऽ आब कथी कहै छै? 16,000 निठाही हम देबो ओहि सब। 19,000 टका दाम बरद। 16 छोड़ि दही ने काका। 19, 3,000। 16,000 हम देबो, देबही तऽ हमरा दए दे, हमरा साँझ पड़ल जाइ छै, बड़ी दूर छै हमरा। अच्छा ले, हटा, की करबै आब? लै वाला छी। काका। दए दे। लए ले। बाकी बात तऽ बरद छै, बरद छौ, कहै छियौ हम लए जेबही अपना खातिर तऽ ठीके रह। अपना खातिर नहि लागै, व्यापारी नहि, सएह कहलियौ, ठीके छै। पूरे छै, 16,000 छै पैसा तऽ गनि कऽ हम लाभ की ना लेबै। कहै छियौ, अनहार भेल जाइ छै, कतऽ जेबही? छै तऽ बड़ी दूर हे रे, तऽ खा पी ने ले, घरे छियै हौ बौ। आँय? राति भेल जाइ छ, कतऽ जेबह? राति रहि जा, भोरे हाँकि लिहऽ तू चल। सबेरे। चलि जेबै दुइ बाबू, चलि चलि जाइत रह। चलि जेबै दुइ बाबू काका हाँकते छै। हाँकते हाँकते दुनू लफेर के काका, चलियो जेबै। अरे यो आ जो। ठंडा के हे, तू तऽ खा बुझबे पी नहि लेबै करी। भोर के कहै चलि जेबै, छ? राति के काज राति छियै। बुझै छ। ललहा सामान लए के दुआर अपने ने आब ओकरा कोई गार्जियन हेतै कहतै हम बेचबे नहि करबै नहि बाते कोई नहि बुझल गार्जियन छै। नहि छै हम ले लेली तऽ छोड़ि दे काका ले जा दे हम लोग चलि जेबै हम दुई तऽ बाप कहबे नहि चल, चल, करबै खाली सफरल छौ चल हम पास अहाँके जा राति भए जाइ छै ताहि दुआरे ए, छोड़ ने बाबा कहली तऽ भेलै की चल जा ले जा जा नीके करतौ भगवान पीठी ठोक दे पीठी ठोक ए ठोकि देन जे जो ले जो जो ठीके छै अरे काका चल ने कोहुना रहिए जाइ छै राति बुझै छी ने राति बिराति नहि कहै छै जाइ आबै ने तोरा कथी के डर है पैसो कौड़ी छै कनि मनि संगमे तोरा आ डर समय साल खराब छै तोरा डर कथी के छै कहै छै सतमी छियै अमावस्या के राति महा महा डाइन जोगिन सब महा भयंकर रूप कऽ सकै छै बात बुझै छी काहे हमरो ने जे छियै तबो तोरा डर है जो एक से डाइन जोगिन के खाइ छी आ तू डर केना होइ छै। खाइ छी हमरा दुनिया के भीतरी डर चमकै थोड़े छौ हाँक बरद हाँक बुढ़बा के जे रहि जाइ तऽ तखनियो तोहर मन रहि जाय हमर मन अखनियो कहै छै रहि जाय नहि जे आब घुरि के नहि जेबो एहिठिना तोरा ओते तोरा नहि कहना चाहिए हमरो डर होइ छै बड़का हिम्मत दैत रहै छियै चल ने हमे छियै तैयो हमे हमरा नहि हेतौ आबत अन्हारमे जा लग मे जा ने कहै छै रे। डर ककरा माय कहलकै सबेर सकाल चलि आबिया सतमी के दिन छै के कहलक केना ने बाँस गाछी छै देखै छी कते ताहिमे डाँड़मे हींगो नहि बान्हने छै माय हमरा हींग बान्हि दै छलै कहियो काजर कए दै छै चौरी मे कतऽ रहबी तऽ चल ने कोनो ठेना जे इजोत देखबै ने तऽ देखबै ओहिठिना हेतै तऽ घर दुआर तऽ जरूर हेतै इजोत है जंगलमे कतऽ हेतै चोरी चाचरमे नदी चल नाला ने ताबे कुछ दूर चलि जेबै ने अगाड़ियो भए चलि गेलियै ये खेत पर खेत तऽ कथी तू माय गे खतम आदमी हम हे, छियै हमरा डर से तखनी सब करम अछि देखी तऽ राति कोन खिटखिटिया राति छै अरे चल ने तोरा हम हमे बसिया के राति छै हे भगवान एते राति के तू 10 11 बजे छै राति आइ बाँस खोस देना जे तू जाइ छी डर जे छै से हमरो होइ छै लेकिन करबै की चल ने तऽ आब कोनो ठिना इजोत देखी ने कोनो ठिना चल। इजोत हेतै तऽ जेना बुझबै लोक जगल छै चल ने तऽ ओहिठिना रहि जेबै चल नहि जेबै आब, छोड़ि दे रे हँ ओनी गेना कहै छै देखै छी ओतऽ भुकुर भुकुर बरै छै हँ गो ओहिठिना छै कोइ चल ओहिठिना घर हेतै ओहिठिना रे चल तऽ चल ओहिठिना रहि भुकुर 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 एकटा काम कर ने बरद के बान्हि दे बान्ह एहिमे के बान्हि दे बान्हि दे बुझली एतऽ बान्ह एतऽ ऐसे बान्ह ने एकरा बान्हि दे बुझली आ चल पहिले देख लेबै नहि आब रहैवला हेतै ने तऽ खाना साना खेबै बहरेमे सुति रहब नहियो खेबै बहरेमे सुति रहबै लोग रहतै ने भए गेलै चल तऽ देखबै चलिए चल ने हम तऽ चाहै छियै जे 2 मिनटमे जेबै से 10 सेकेंडमे जेबै हमर एहिठिना घर कहाँ छै गो रे तऽ घर नहि छै रौ राम खेलान है एहिठिना तऽ दोसरे लीला होइ छै रे आ कोन लीला होइ छै गो आब तऽ हमरो डर होइ रे कोन लीला होइ छौ सतमी छै ने रे हँ अमावस्या रे हँ आइ औझका दिन डन यही जे मारने रहै छै एगो ओतऽ देखै छियै एकटा जनी जाइत बैठल छै आ ओकरा कोरामे देखी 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 बच्चा देखी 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 खेलै छै ने गौरी हँसी रही हमरा नहि बच्चा खेलै छै ने सुनही ने कहै छौ बच्चा खेलै छै ने हँ ओ बच्चाके मारि देने छै मारि देने छै आ ओकर माय बाप ओकरा गारि देलकै सुन ने ओकर माय बाप ओकरा गारि देलकै आ ओकरा उखाड़ि कऽ आ देखी डंडी खेलबै छै बच्चा के मारि के खेलै छै तऽ लोक के मारल हेतै ने ओकरा ककरो भी खा सकै छै। हम नहि जेबै। रह न एकरा भाँज करऽ दे एकटा एकटा काम कर अपना अन चौकैमे चल आ बच्चा छै ने हँ। लए लेबै भागि जेबै तोरा हेतौ हमरा नहि हेतौ बच्चा के लए के भाग तू खाली संगमे रह ने बच्चाके लेबै आ उड़बै हम जा हाँ हाँ करतै तब अगाड़ी हल्ला कए हम ही देबै जेबो जाहि दिन हम जेबो ताहि दिन आबिया हँ आ एकदम हल्ला उठा देबै टोल पर जाके एकदम तते लोग दौड़तै ने बस फँसि जेतै पैसा रे बच्चा वाला घुरता कैसे ताके लगो ताके लगो रे घुरता रे चले तऽ रे रे हम तऽ बच्चा के लए भागली तऽ जिंदा रहतै रे तू कथी कुंगल उठा लेली तू रे नहि बुझली बड़ी नीक बच्चा छै देखै ले छियै ने कोइ गो नहि ओकरे झाँट बिहारि आबै छै नहि देखै छी देखै छी कते जोरसँ हहै छै घुंघरू अठिया मारै छै वएह चीज छियै ई की करबी ई रे नहि बुझै छी काका छी आ तबो समझाबऽ पड़ै छै एकर अदौरी खेना छी हम जे खेने रहियै पकौड़ी सब कुछ खेने छियै एते टेस्टी लगै छै कहलियै कथी लए दूर हुअ देबै जाइ छियै बढ़िआँसँ बना कऽ सब मूल बात है जाहिमे जादू टोना कयल छै देखी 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 छै ओहिमे जादू जादू टोना कयल हँ। ई खेबही आ कहीं मरिए जाही कथी कर- बुझै छी कि कथी करबो ओकरा एही के समाप्त करब ना गुण धुन सब पार भए गेलै। आब किछो नहि चल चल बरद बादो खोलि कऽ दए देबै, चल। बच्चा जकर हेतै टोल हल्ला कए हल्ला करबै दए देबै आब दए दिही। बरद। जी, हमर नाम ओम सहनी भेल और हम राम खेलन जी के डायरेक्टर छी, एहि पूरे कॉमेडी टीम के डायरेक्टर छी। अभी जे अपने सब देखलिए डाइन 2, एहिसँ पहिले हम लोग डाइन 1 बनेने रहिए, ओहो जाके देख लिअ। अभी जे देखलिए डाइन 2, ओकर कुछ अगुलका भाग कुछ कारणवश शूटिंग हम लोग नहि कर सकलो, ताहिके लेल अपने सब हमर चैनल के सब्सक्राइब कर लिअ ताकि हम ओकर अगुलका भाग जे हम डालबै फेरो अपलोड जे करबै तऽ अपने तक ओ वीडियो भी पुगि सके। जी धन्यवाद, गोर लगै छी।